केस सोच रही है कि झाड़ फूक करी हमे करबी तो होती आई के पढ़ी छी कला नहीं करबी से नहीं हो तो बात सुनाबैत रहे छै हमरा दिन रात हमरा बात कही अब छै छुट्टी में तो खाली खेलो पर ध्यान रही तोरा। हम कतऽ खेलेबै? ओने हमार लगान तक दौड़ भी ही अब तो ना कुछ तू तक यही कतऽ खेली छी से सब दिन के झाड़ दी अपना घर पर नहीं। कतऽ जाइ छै? कहाँ कतऽ जाए हाथ ते बांधी छै इंदे छी कतऽ ओझरै न पजरै ने झाड़बन करी अपना से हमे करबी तो होते एकरा। ई छोरी पढ़ाई लिखाई छोड़ कऽ आइ दिन में देखे छियै ई खाली खेलऽ जाइ, खाली खेलऽ जाइ। हम कहै छी तऽ कतऽ जाइ छी खेलऽ हम? आगा झूठ बजै छी तू? कतऽ जाइ साथी? कतऽ जाइ छी खेलऽ ला तू? कम से कम आयल छी छुट्टी में तऽ पढ़बो कर आ खेलबो कर तब ने याद रहतौ। आ तू ओहू चोटी एली छुट्टी में आ बिसरि गेली सब चीज। तोरा वजह से मास्टर हमरा फोन कऽ के चलियो कथी करै छी अहाँ घर में, बच्चा सब चीज बिसरि जाय आ अहू चोटी तू खेला पर ध्यान रहे तऽ बिसरती नहीं। आ एक चोटी गेलियै नहि लाबै ला एकरा तऽ ओ मास्टर से हेड मास्टर कहै छलै ई एकर साफे पढ़ाई बिगड़ि जाइ है। हमरा मास्टर कहै छलै कि बोलू घर जाइए तऽ सब चीज बोलू बिसरि जाइ है। करते धरती उ आ बात कहू हमरा। तऽ ककरा पर बजबै हम? आ एहन बात होइ छै हमरा पर बजू मतारि छी अहाँ ओकरा निमन जकाँ सिखेबै। आब जो जो बढ़ते उ अहाँ लग पहुँच होते, अहाँ लग निमन जकाँ बजते, हमरा लग बजते उ। एते बात हमरा करे ही नहीं टेरी ही तेरे पर हम ओकरा कहबै। मारियो न निमन से समझबियो न तेना ने समझते उ। आ हम हेड में छोकिए लग देबै तऽ ओ तऽ अहाँ से भागत। तऽ वएह हवा कहू ना। हम तऽ कहै छी अहाँ से ओकर मतार अहाँ कहियौ हमरा लग हमर बात सुनते तब ने। वहाँ सबके केस उस बांधि दियौ, हम अबै छी ताले गाँव दिस से बुझि लेबै छी। तोरे कायम से बात में फोन देते छी नहीं। ओकरा देखला? ककरा? ओकरा। ए टिका, ककरा देखै छी तू? हमर बहू दिया गेल। तोहर बहू के हम केना देखबो? हमरा की पता तोहर बहू कतऽ गेल? ए कतऽ ने भागि गेलै गो। भागि गेलै? केना के भागि गेलै? कथी भेलै से भागि गेलै? मारली र? नहि। तऽ कथी कहली रे? कहलियै भात काटि के ला आ सानि के खिया दे वएह ला। अकेला तोरा हाथ में कथी भेल छलै से? जा रही है। तऽ ई कोन जार हो तोरा? ई एमे देह में कथी भेल तोरा? देह में जार नहीं छौ, कान में हाथ मात्र जा रही है हमरा। ई मतलब तोरा एहि सब में जार नहीं होइ छौ? नहीं। हाथ में आ ओहि हाथ में मात्र जार होइ छौ? हाँ, नहीं, नहीं, मुँह कान में। ओहि में जार नहीं होइ छौ तोरा? नहीं। ले बुझलियो तोरा एहि सब में नहीं जार होय, अते दूर मात्र जार होय तो तू सच देखी झूठ नहीं बजे हमरा ला न तो सारी एक झापड़े बेहोश कर दो हम। तू सच बात कर, तू अपन मारबो कर ली ओकरा? तोर कसम खाइ छै हम नहीं मारलिए। तो कथी केली? एके ईटवा मारलिए से बहुत बेहोश भऽ गेलै आ तब तक तो कुरकुरा के भागि गेलै कतऽ ने कतऽ। अरे कपार में मारली रा? नहीं गो। तो कतऽ मारली? डार में मारली हम, डार में। कथी भेलै? तब बकरी जकाँ घिसियाइते गेलै ओकरे हम चिन्हा ताकिते ताकै छी हम कतऽ है नहीं है। ए तोरा वोट सब कोई नहीं भेटल छलौ? नहीं। सही में मारली रा? नहीं मारने छियै। तू कहै छी एक ईटा मारबो करली आ कहै छी नहियो मारने छियै हम। ईटेवा लगे मारने छियै, हाथ लगे नहीं मारने छियै। जोरे सार टिरका, तोहर सार नामो टिरका करनियो तोहर टिरका आ सब दिन जका टिरका रहिए गेलै सार। बेकार में एक ईटा मारली, दू ईटा मारते तो कुछ कहबो नहीं करते, कतऽ चलि गेलै गायब हो गए। हाँ तोरा आरके की लेबा बौआ? हाँ अहाँके की लेबाक छलै? यो एक पैकेट नून दिए ना। ओ नून लेबै? हाँ। कतऽ अहाँके कतऽ भेलै घर? हम अहाँके नया देख रहल छी एहिठाम। हाँ हम नया छियै गाम में, हम रामू के साली छियै। अच्छा अहाँ रामू के साली छियै? हाँ। ओ तब तऽ हमरो साली भेलियै यौ, अहाँ हमर दोस्त छियै रामू जी। अच्छा अहाँ ई कहू तऽ रामू अखन कतऽ है? जीजाजी अखन घरे पर छथिन, ओ चोरी गेल छथिन अखन। अच्छा तऽ अहाँके दीदी के अवस्था अखन केहन है? ठीके छै अखन। अच्छा हालचाल बढ़िया है ना? हाँ। और सब केना है? एकदम घर के हालचाल बढ़िया है? सब ठीक छै। अच्छा लून नून लिअ। एकटा बात तऽ भूलिए गेलियै, अहाँके जीजा विदेश कहिया जायत? ओ दीदी के बौआ सब भऽ जेतै तखने जेतै आब विदेश। ओ अच्छा बढ़िया बात है, चलू ठीक है। ठीक छै। अच्छा ये रामू के साली है ना? यार रामू के साली एले ये गांव पर या हमरा कहबो निकल के बड़ा आ देखनो रहिए कुछ दिन पहले एकदम बहुत छोट रहे, अखन तो सियान भ गेली, जवान भ गेली। कते बेर भऽ गेलै छौरी के गेला, अखन तक नून लऽ कऽ नहि एलै। तारा दाइलो सीटी मारि देलकै, कखन एतै? हमरा बुझाय हम बेकारे ओकरा अकेले पठा देलियै। कखन एतै नहि एतै? की भेलो दीदी? आइ गई एगो बात कहत, तू नून कीनऽ गेल छलही कि दोकान कीनऽ गेल छलही? से दुकान पर बड़ भीड़ छलै, ताहि दुआरे कनि लेट भऽ गेल। तते कहूँ लेट लगे तऽ पागल। आ कहै छलै हम भुजिया चढ़ा कऽ जाइ छी नून लाबऽ लागि, अखन तऽ भुजिया जरियो गेल रहतै, चढ़ा देने रहती तऽ। ठीके कहली गे दीदी, भने ने भुजिया चढ़ेलियै तऽ जरे जेतै ने। आइ गई कि रास्ता पर कोई टोकल को हुआ तऽ गप करऽ लगले गा, पूछबै छै अपना के गप फारी जे टोके तऽ ककरो गप करऽ लगै छै। गप करऽ से याद आयल दीदी, दोकान वाला जीजाजी के बारे में पूछे छलै। आइ गे कथी पूछै छलो दोकान वाला? दोकान वाला पूछे छलै अहाँके नहि देखै छियै, अहाँ कतऽ के छियै? तऽ अपन अता पता कहलियै तऽ कहलकै जीजाजी कतऽ रहैया, विदेश नहि जाता? आब तऽ हम कहलियै अखन तऽ नहि जेतै, दीदी के बौआ आओर भऽ जेतै तकर बाद कुछ सोचबै। ये बहिन, गाँव समाज के आदमी सबके कोन काम है? उहे ककर घर में कथी होइ है, केकरा घर में कतऽ नून पड़तै, केकरा घर में कथी भेलै नहि भेलै, ओहि सिवा केकरा कोन काम रहै है? अखन के जमाना बुझबे करै छियै, निमन पहन के रोड पर चलबै तऽ कहत देखी फन आदमी कते स्टाइल मारी है, केना एना करी है, आ फाटल चिटल पहन के जेबै तऽ कहत केहन है, घर में जूरी नहीं है, यारे वारे। तऽ उहे बात है, बुझलियै? दुनिया के बात नहीं सुन। सही बात। जो तो खाना बनोगा। ठीक छै। आ कमे नून दिहन, राति में छलो कनिका नून बेसी भऽ गेल तरकारी में। ठीक छै, ठीक छै। के पूछै छलै दोकान वाला के? कहूँ एकर बहिन के घर वाली लिए तऽ नहि पूछै छलै कुछो? चाहे कुछो पूछै तऽ हमरा ओहिसँ कथी जाइ? कहिया से हमर बहुत तेल गेल है तब खुद कतले लेते कथी कलबै नहीं कलबै, ककला घर में हम मांग देबै? तैते बहुत के घर में मांग लेला, हम देते कि नहीं देते? भौजी, भौजी, लाके तो बियाह त हमरा मालूम करते भौजी। ए तिलका बौआ, बहुत दिन के बाद एलियै। हाँ। चल ना, बैठू ना ना। नहीं बैठतियै। कहिया कभी भेल? अरे दिन के बाद एलियै तऽ बैठबो ने करबै, बैठू ना। बैठ लेबै। बैठू ना। ले तनी बैठ लेते। आइए बौआ, एनी कतऽ एली घूमऽ? नून तनी दऽ दिए ना। नून कथी करबै? तरकारी में देबै। जे एते बेर भऽ गेलै, अभी तक कनिया खाना बनबी है? कनिया नहीं देम, अपने बनेबै। आइए बौआ, अपने खाना बनाबी? कनिया कतऽ गेल? कनिया भागि गेलै। कनिया भागि गेलै? कतऽ भागि गेलै? एके तबा मालिक भागि गेलै नेला। कैला मारलियै? बात हमरा देलकै है ने, हमरा नहि खिया देलकै तऽ हम एके ईटा देलियै ने, घिसियाइते भागि गेलै। आइए तऽ ईटे वाला के कैला मारली? मारती तऽ हाथ लगा मारती। हमरा मौगी कंदे हाथ लगा नहीं मारेला, तब ईटे वाला के मारले की? आइए, अहाँ तऽ कोनो दिन मारि देबै ओना के कनिया के। नहीं मारल देबै हम, तनिया तऽ कम प्यार करै छियै। आना नहि गेलियै तऽ? हमला बोला लेलकै, अंगना में गेलियै ने तऽ भातो खिया देलकै, तब ताव ततुल ताल आटा तऽ बान्हि देलकै, अते मारलकै, अते मारलकै, उ तब तब ताकि गेलै आ तब हम दाँत दाँत खोलि के दूली के काटि कुटि के तब भागलियै। आ तेल देबै हम आनले हम बहू के। गे माय गे, अहूँ के तऽ गलती छल, तब तऽ मारलक ना। आइ के बाद नहीं जाय, बुझलियै? देह दुखाइते थे, 2 दिन बाद ठीक भऽ जेतै, फेरो देबै की अनिला चलबै हम। के याद नहि छूटल है लेकिन। उ जब तक नहीं एतै तब तक जाइते लेबै, मारि खाइते लेबै, हम तोलबै कम मेहनत करै छियै हम गलते। आइए, अहाँके कन्या किछो नहि कहै छल अहाँके मारी छल तऽ? भौजी, हम आबत खुना खिड़की बात ताकलिए गेलिए खिड़की दऽ के ताकै लए ताल खिड़कीए टूटि गेलै तब भागि गेलियै हम। बुझि गेलियै बौआ अहाँके बड़का कहानी। आनू नून दै छी। लिअ। ऐंठ पनी है ये? नहि, नया पन्नी है। दै छी नून। हे तनी बेटी तऽ दऽ देब, 2 टा दिन खायब हम तऽ नंग के अनबै तऽ नंग के की छै, एक दिन देबै आ तोलाइए के आनि लेबै दो तऽ लेबै आ तहु पत्तो लेबै तऽ फेलो बौआ मारतै। नून। नून तऽ बहुत देव नहि भेलै। नून आ कोइ दिना खाय महा। तखन तातू ने। गे माय गे माय, नून गेल कुछ नहीं चखै छी अहाँ, चखू ने। हम तऽ ताते छियै, बन्द नून गेल है जाय। तऽ अथी में धऽ के खायब तरकारी में तऽ नहि नून गेल लागत, जाउ। ये दाइ, 2-4 दिन खायब। 4-5 दिन खायब, एक महीना खायब, जाउ। इहो टिनका के लेकिन सब दिन दुखे रहि गेलै।